अरे तोरी जे दुआर पर बैठल बैठल भनसा अंगने दिसन टुक टुक ताकै छै कोइ नहि ताकै छै कोनो सब रहै छै ई बुढ़ियो रहै छै अपना तालमे खेलकै कि नहि खेलकै आ ओ दुनू प्राणीके तऽ बाते नहि छै बुढ़िया सीना अंगनामे हँ आबै छियै की कहै छह बाप रे बाप एकोटा ध्यान छौ जे खेलिए अखनी तक नहि चाय जे भोरे पीलिए से वएह चाये पीने छियै बाप रे ध्यान नहि ने छौ धिया पुता नहि तोरा गद गद कथी लगे भूख प्यास लगैत रहै छौ आँय आब जे छै से कहै छी धिया पुता नहि अखनी जलखै खेबै तब 2 बजे भात खेबै तब साँझके बेरहट खेबै तब रातिमे फेर खाना खेबै की बूढ़ लोक चारिये कते बेर भेलै ने। पचतै? बूढ़ लोक कते पचै छै चारिये बेर भेलै आरो लीवर हमरो कोनो अखनी कमजोर बाप रे छै चारि बेर कनिये भेलै लोगो सुनतै तऽ लोक दाँती लागि जेतै लोग के की दाँती आँय? लगतै लोगे के संपत्ति खाइ छै से लोग के दाँती लगतै चारि चारि बेर बैठल आदमी ओकरा तऽ पचतै नहि आँय? केना के नहि पचतै एको टा टहल नहि करै छै नहि लड़ै बुलै छै नीकसँ तू अखन लिए ओकरा मंगला के पंचायती में गेल रहियै तऽ काम एहिठिना चाय पीलियै एलियै एहिठिना ककरो करीब 2 घंटा भेलै एहिठिना ककरो कतौ था पता नहि चाय पीना छौ ने ताब अंगना भनसा बंद छौ पाबनि छौ आइ पाबनि नहि छियै आब की कहबऽ हम हमरा आर हाथ जुति नहि रहलै जे ओते हम कहबै जे खेनहार पिनहार हमर खेलकै कि नहि खेलकै हमर घरवला बेटा आब तऽ भनसा भात करै छै कनिया बहुरिया पुतोह तू अखन साफ अथी भए गेल छी सब किछु जब वएह एको करै घुरि छै कऽ कोल्हा लए जाइ छी कोल्हा लए तऽ हम नहि जाइ छी जे हम ओकरो एक रत्ती दिन कए देबै अपन ओनो ओहो सब खा लेतै अपनो तू खेलही ने दू बेर हम खेलियै भने खेली ठीके छै तहन आराम कर सुति रह पंखा खोलि दे हे, हम तऽ कहलियै देना जाड़ा महीना छै पंखा खोलि दे ठंडी लगतौ खतम भए जेतौ कहलियै कनिया देना हेतै खाइ लए तऽ हँ कनिया देखै छी ने दुआर बथना सगटे चिकन केलहुँ से कनिए केलहुँ तू केलह तऽ नहि नहि कनिया केलको कनियाके बाप एलो एहिठिना दसना ओ केलकै जाहि दिन पकड़ा गेलै ने ओ दोसर दिन ताहि दिन बुझतै की भाव पड़ै छै ओकर बाप की करबै हमर राम खेलन छियै रे छौ ऊपरमे आ ऊपरमे छै कि कतऽ छै वाईफाई ने हाई फाई ने चलबै छौ वएह चलबै देतै दुनू टा बैठ धन हला हमर हला रे राम खेलन हँ कथी भेलो कथी लए डमा डिग्री करै छी से कहता हमरा की हेतै कथी भेलो हमरा की हेतै हमरा किछो नहि हेतै आ रहट मारैत रहै छी आ रहैत मारै छी कहीं ने पेटमे घंटी बजै छै आ रहैत मारै छी करिते छै हेतै तब नस्कर जान क क बुझै छी ने कनिए काम होइ छै घरके तऽ तोहाँ ओहिठाम पछाड़ी पछाड़ी की करै छी एकटा फोरन टा उतारे वाला छौ अंगना मे बुढ़िया रहै छौ सवेरे से एकदम बसिया भात खेलको एकदम ओ दालि छौंकै छै तू फोरन उतारै छी उतारतै नहि बुढ़बा आ बुढ़वा एतऽ भूख से जा रहल छै बाबू दुनिया भरि संसार के तोरे पेट में अंगड़ाही लगल छ रोटी तऽ चारियो बेर नहि खेबै रे हमरा आर के जवान आदमी दू टाइम खाइ छै आइ काल्हि छोट दिन करै छै गद भए जाइ छै तोरा के लिभार छै कमजोर लिवर लिभार छै तोरा के कमजोर आ हमरा के अखनी हमरा से बेसी बूढ़ छै देखी तऽ हमरा कका हेतै रग तोड़ने जाइ छै अखनी मकई लगा तीन के बेर दौड़ल खा चुकलक या और भूख लगले छै हमरा भनसा के तब तऽ बसिया दिन खा नहि खेबो टटका लागल तऽ खाइ बेसी आना परीक्षा लए के ओ तऽ दू महला पर से नहि बस बाप नहि बना देने छौ तऽ के बनेना छै तऽ बाप नहि बना देने छौ बना देना छै हमर घर वाला बनेना छै घर वाला मलेशिया जाके हँ कथी लए बाबू बात बढ़बै छी बात तऽ ओतऽ से मुड़ी झुलबै तऽ परीक्षा ले जो पकड़ी नहि दे बुझि लही ऊपर चढ़ले नहि जो हमरा के नहि छौ खाय के भात घर में दही ने बुढ़वा के खेतै कथी देबो खाइ लए बस या रोटिया छलो कड़ कड़ करै छलो से की भेल कर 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 देलियै बकरी पटुआ जे रहै से हम खेलियै पानिमे दए कऽ तोहूँ राजनीतिये करैत रहै छी ना गे मनुष्य के खाय वाला के बकरी के देलकै गे भनसा के 2 घंटा लगतै की 2 घंटा साँझ में कली ने खसी मांस लाबिया तऽ सीझतै तब ने एको सीटी नहि मारलकै एखनी कुकर हम तऽ अंदाज कर छी ओहि कुकर में देने छी कि अथी वाला कुकर में देने छी तब तोरा सब बेकार कथी वाला कुकर में पेट वाला कुकर में कम बुढ़बा तोरा से मुँह लागेला बेकार छी मुंह लगे ने की हमरा मदद देतै ए तोरर का कथी तोरा देखै छै, बाप के जहिया आबत है तै ले तो एखना तऽ मुर्गा भोटियो माफत के हाँ हमर बाप हम खाली केचू उतार उतारैत देतै खाइ लए। ओहो केचू साग मंगनी में भेटै छलो जे दए दै छलियै। कथी लए दमाद करै छी से हमरा कह। मतलब भाय आइ गो पानि ढेरै छै। ऊपर से छेड़ गेलै नीचा, चलि एलै नीचा। कटवा किछ करैत रहै छी, आइ पानि ढेरै छै। आ उ- लाइने से नहि हेतै। महारानी झड़ोखा पर से हटि हेतौ कि नहि? रह ना, सीटी उठबै छलै केना कुकर बिगड़ि गेल छै, ओहो समस्या छै। हमरा तऽ कने चढ़ले नहि छै ऊपर, बातरस धाल ने जे ठेगुन मे। ओहिना घरमे रहतन और ओहिना ओइ, बजै छै। सीटी आबै छै, नहि देखै छी गम गम करै छै। भैया केना एकरा की की भेल पेट में? एते बेर खा चुकल, कते बेर खेतै? एतऽ फेर निकल, फेर राति में खेतै। बुढ़बा के जिंदगी से मर जेबा। माछ मांस के लाट भए जाइ छै तऽ 5 दाइ पुरबै छै ई। मांस मांस ला बेन करू। आब हम तऽ कहै छी सुधो दाल भात आलू चटनी दियौ बना के। नामते तऽ अपने टा खा लिहे दुइयो गोर, बुढ़बा के नहि। हे तू तऽ और केना केना कहिया भाइ के खाइ छियौ गे? ऊपर मे रहै छै हमरा को देखै छियौ, नीचा मे रहै छै हमरो पर। आइ के जब बढ़ू तऽ आइ के वाला बात बुझली ना, आइ के ओहि बढ़ू। जनम पर डाइन छलै रे। जे आँखि देखै छी गोड़ देखै कते टा होइ छै, आँखि देख ले एकर पहिने। नहि हम सकबो तोरा से। 3 बेर भए गेलै तऽ केबारा दोग में रंग तोड़ि देना हेतै, बुझै छियै ने हम। ये हम क्या एक बेर खेलिए रखनी यार, एक बेर खेलिए हम भरि दिन में। एकरा तू कही ने, तोरा ई कहतौ। बोल दोनों पर एक बेर खेलिए, की बुझली यार? ठीक है बाबू, बाबू एके दाब के खेलिए हम। हाँ, ओहो ने खाना भी आधे दे खाना। पलंगड़ी पर खेलिए ऊपरे में, पलंगड़ी पर खेलिए ऊपरे में। ओहो एक दिन खाना आधे दे खाना। हां, पलंगड़ी में ओहि पर परसों लेलिए हरा हमरा को तऽ नहि जाइ छियै देखै लए। ए देखियौ ने, भेलै भेलै दियौ ने एकरा, घिना के राखि देतै, एते धन संपत्ति घिना के ही राखतै। हाँ, तऽ सीढ़िए के तोड़ि देबै ने, सीढ़ी रहतै ने नीचा पर। घिनौनमा बुढ़वा छियै ई, एक रति बर्दाश्त नहि करै छी। देखलियौ ससुर के, देखलियौ ससुर के। ससुर के बात नहि कर बाबू, ससुर के कथी लए एना करै छी? ससुर फेर ससुर ने छियै बा। ससुर के गेलियौ तऽ अथी तऽ रहबे ने करो घरमे, मुरे सुखौत रही न रहो 3 दिन के। आब के खाइ छै मुरे सुखौत रे? डाबामे बान्हि कऽ टांगने रहो ऊपर। कहली सुझै नहि छलै, कतऽ कतऽ से केचू ताकि कऽ लाबि कऽ तब जा करके छौंक कऽ देने। वएह मन रहे हमरो, जहिना मुरे सुखौत देने रहे तैं पोखरिके भित्तामे से काटि कऽ सुगर खेने रहे, ताहिमे से काटि कऽ लाबलियै ओ पुरना पत्ता, लबका नहि गोभी बाबू। आ पाँच आ पाँच आ तकरो सुरना चल जो बगैर खटाइए के। ए समझी से कहीं दिया दी झगड़ा खेल गया। बाप जनम खेनो रहतै। केना रहे ओकरा जे दिल दुखेना रहे तब ने ओहो वएह। हाँ। देखे कहल के समझियो नहि सुझै छै तऽ बुढ़वा हमर जुति ये कथी बाप बाप हल्ला करै छी यार? भेल भेल ने, हाँ भए गेल खाना, कथी बाप बाप करिए यार? चल खाइए। बियाहमे चल न खा लिया। बियाहमे नहि आउ इतना खेल। बियाहमे तऽ की कहै छै जे चल ओते मछा खोजा क्या ठिना कर। ये तो एक बार बाप कते धनिक छै, केचू दे खाय लो ना बाप के केचू। ओहो तऽ भेट गेलो तोरा बाप के आ खाइए खातिर चल न बेसी बात तऽ नहि पकड़ि के लए जा पड़तौ हमरा, ओहि पर नहि चढ़ल। ओहि ना पकड़ि ले। कथी? सीढ़ी लए पकड़बी कि एते पकड़ि लेबी? नहि तऽ आब लाट लगेने जेबही तब ने हेतौ। चप्पल रहि दे, खसि पड़बा। चप्पल रहि सब हुनका आगरे छै। तोरा देखी तऽ फाड़ना दै छै, तते सेंट दै छै, मौस के फाड़ना दै। तोरे टा तऽ नाकमे गमक लगै छै। या मने चल रे। बकासुर के काहे सेंट लगला? हैं? बकासुर गै, चल चल रे। देखै छी पाछू माथा। देखी ने तोरी के एहि पर नहि होइए चढ़ल रे। इंजन उठि जाइ छै, डाला छै ओहि मजबूत। नीक से ने चल। ये तेरी बाला में तू अपनो मारबी हमरो मारबी। ए बुढ़िया, ओहे लागत तऽ तोड़िए दे। ए, कथी लए? हर तेरी मना तऽ तोड़ि देबी, कथी लए बनबै मे पैसा लगल छै कि ओहिना? एकरा तोड़िए दही ने। नीक से लए जो ने। एकरा तोड़िए दही ने, ई सब। नाक महा दै कर रह के दाना बदी। तोड़िए दही। हां। चढ़ल। अरे छोड़ दे, गिरा दे, मरिए तऽ की होत? कोनो देखै बेसी छी, दाम देखै ना छी। दिते। देखै छी की बात छै? ओहिना तोरा बाप बोले छै चढ़ ऊपर। हैं? केना गिरा दे? हमरा टूट जेतौ, मार खेला बोलो। या ना ओहिना ओते ध्यान देबी तब। भेलो भनसा? या ना बैठ ना खर्च ना। भनसा भेलो कि नहि भेलो? भए गेल छै। धोती खसियो ने पड़े। पठा दे।